होशियारी करने की कोशिश मत करो दरोगा, नहीं तो ये दोनों नागरिक को हम जान से मार देंगे, सीधे रे। यहीं पे उड़ा देंगे। ज्यादा होशियारी हम मत सब करो। की केलहुँ? हमरा किया जे छै से अहाँ जान से उड़ा देबै? अरे आदमी के काज हो तो ओकरा छोड़ दही। ए, ज्यादा ही हमरा नहीं। कतला पकड़ने नहीं छी? तो खोपड़ी उड़ा हमरा देंगे। छोड़ू ना। सर। कहलियो छोड़ दियो ओकरा। आम व्यक्ति से पंगा नहीं, ओकरा से पंगा मत ले। चल दूर हट, दूर हट, नहीं तो अखने हम गोली मार देंगे। हमरा हमरा कतला मारब? अगर एक कदम हमरा आगे रुचा। बढ़ाएगा हाँ, तो हाँ, पूरा बाप रे बाप। सीधा होला। अपन जिंदगी के सब सलामती चाहे छा त आदमी के छोड़ दही, नहीं तो तू दूर रह। दरोगा अखने बाबू। भेजा में। दरोगा बाबू, बचा दिया ना यो। ए, आ, बाप रे। गोली ज्यादा छटपट छटपट नहीं करो, नहीं तो लिपस्टिक के जगह यहाँ पर खून बहेगा, खून। बुढ़ो एकदम चुप रह। सरकार के छी अहाँ सब? हमरा कतला पकड़ने छी? ओ पता चल जेतौ तोरा के छी। सर, अहाँके हम की केलहुँ? हम कथी अहाँके लेलहुँ जे हमरा अहाँ खून निकालि देबै? अरे तुम हमको क्या किया है? मेरा मकसद तो यहाँ पर धमाका करना, हिंदुस्तान को उड़ाना है। 15 अगस्त के दिन ऐसा ऐसा धमाका करेंगे, ऐसा ऐसा धमाका करेंगे कि पूरा हिंदुस्तान दहल उठेगा। ए, बिसर जो उ बात के, तू बिसर जो। याद कर कतेको बार तोरा जे छतरी उड़ा देने छौ, पता है? हैं? पानि पिया देने छौ तोरा पानि। हिंदुस्तानी आदमी के तू जाने के कोशिश नहीं कर। अरे तू हमका हमरा धमकी दे रहे तू? तोरा पता न है, जब सरहद पर हमरा कोई नहीं अथी चल के, तू हमरा हिंदुस्तान में आवे से तू हमरा रोक भी? साला आतंकवादी, तू देश में घुस कर एक आम आदमी के तू जे है सहारा लौका चाहे चाहे कि हम देश कब्जा कर ली। देश कब्जा न, हमरा देश बर्बाद चाहिए। हर तरह तराहिम तराहिम मचे, हाहाकार मचे पूरा हिंदुस्तान में। 15 अगस्त आजादी का दिन है, बर्बादी के दिन है, बर्बादी के। सपना तू देख रहा हन, उ सपना पूरा कभी नहीं हो सके हो, बुझला कि नहीं? किया कि हिंदुस्तानी फौज के चक्कर में तू फसल छै। हिंदुस्तानी फौज? हाँ। हिंदुस्तानी फौज? अरे जब हमरा सरहद पार करे से कोई नहीं रोक पेलो, जब हिंदुस्तान में जब हम घुस गलियो, तो तू तो एक तो मामूली दरोगा शहर के छ। तोरा पता नहीं है हमर कितने बड़का गैंग चल रहल है चारू तरफ। चारों तरफ पूरे इलाका में छान मारने हमर गैंग आ जगह जगह सात जगह हम विस्फोट लगा देनी हम। कंठ दबा ले। बम सेट कर देनी हम। आ 15 अगस्त के दिन देखिए, रिमोट हमरे हाथ में हो। तेहन तेहन धमाका मारेंगे, तेहन तेहन धमाका मारेंगे कि देखना हिंदुस्तान के लोग तराहिम तराहिम मचेगा, हाहाकार तू मचेगा। बचबा तब ना। हे! जब तेरा बड़ा बड़ा सैनिक मुझे अंदर आने से नहीं रोक पाया, तो तुम क्या है रे दरोगा, तुम क्या है? खबरदार, चैलेंज करे के कोशिश कखनो नहीं कैल करी है, बुझला कि नहीं बुझला? तोहर जे है इंसानियत यहाँ में हो जे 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 हम कहै छियौ ते बात के तू मान ले। शायद तुमको पता नहीं है कि आतंकवाद का जगह तो पाकिस्तान है, पाकिस्तान। और वहाँ हर एक दिन कितने आतंकवादी को ट्रेनिंग किया जाता है, हर एक दिन कितने विस्फोट किया जाता है, तो तुम क्या जानोगे हिंदुस्तानी? देखो मैं इसको कैसे खत्म करता हूँ। अरे कौन पाकिस्तान के तू बात कर रहल छै? हमर हिंदुस्तान के एकटा बच्चा अगर मुझ देतौ तो पाकिस्तान तबला। ऊ दिन अब दूर नहीं, हमर कनेक्शन हर जगह जुड़ रहल हो। ऊ दिन अब दूर नहीं है जो हिंदुस्तान पर मेरा कब्जा होगा। अब पूरा पाकिस्तान ही पाकिस्तान हो जाएगा, हिंदुस्तान पाकिस्तान में तब्दील हो जाएगा, तुम देखना। दरोगा साहब, बचा लिया। अखनो तू सरेंडर कर दो, बुझला कि ना बुझला? यहाँ में तोर गनीमत हो। दूध मंगना तो खीर देबो और हिंदुस्तान के अंदर में आतंक फैलावे के कोशिश करना तो टांग पकड़ कर चीर देबो। अरे बहुत ही है यार टांग पकड़ के चीरने वाला और गया। गया। लेकिन फिर भी आए दिन हम विस्फोट करते रहते हैं। याद करो पुलवामा हमला, जब हम बस में बम गिराए थे, कितने सैनिक मारा गया था। चलो, मुझे मंजिल तक ले चलो, रास्ता दिखा मुझे। हंस के कोशिश नहीं कर। ए दरोगा, ज्यादा होशियारी नहीं, नहीं तो यहीं पे हम भून देंगे दोनों को। चल ना, हंस के कोशिश नहीं कर। पीछे हट, पीछे। ओ बुड्ढो। सर, सर, गोली चलाओ ना। की कहला? गोली चलाओ ना। अरे गोली तो हम कखने चला देने रहती है, लेकिन हमरा एकरा जिंदा पकड़बाक छै, बुझला कि नहीं? अरे वाह। तू बात में लगा देला भाग गेलै ना आय लेकिन बच के कहाँ जेतै आब एकर पता एके गो लगा सकै है जेकर नाम है बुधनी। सर बुधनी मैडम के छै? छै ने रे। के छै? अखन हम कॉल कऽ के बजाबै छियै। बुधनी अरे तूने भी मुझे जीना बेकरार किया है, क्यों प्यार किया है रे तुमसे प्यार किया है, प्यार किया है रे तुमसे प्यार किया है, दिल जाने जिगर तुझ पे जानी सार किया है, दिल जाने जिगर तुझ पे जानी सार किया है, क्यों प्यार किया है रे तुमसे प्यार किया है। बुझनी अखनी देखी मजाक नहीं कर, मजाक अखनी नहीं कर, हम मजाक मुसीबत में फसल छियौ, ताहि दुआरे हमर तू साथ दे। उफ, हमरा मुसीबत से बाहर कर। अब हमरा पता चला, जब तेरे को काम रहता है ना तब तू मुझे याद करता है, आ काम हो जाने के बाद ना बातें करना छोड़ देता है तू। जहिया जहिया छुट्टी मिलतौ ना तोरा से आराम से हम बतिएबौ, बुझले? लेकिन अखनी मुसीबत में फसल छी तऽ तू ही हमर मदद कऽ सकै छै। बोल काम क्या है? बुधनी हाँ बात ई है कि अपना इलाका में दू गो आतंकवादी घुसि गेलै हन पाकिस्तान वाला। आतंकवादी? हाँ अपना इलाका में? अपना इलाका में। अरे तो अपन क्या करेगा बताओ? देख बुधनी, हाँ ई देश के बात है, बुझली कि नहीं बुझली? ताहि दुआरे में हेल्प केनाइ तोरा बहुत जरूरी हौ। अरे देश का बात है तो अपन पक्का करेगा रे, जब अपन देश का बात है तो अपन तो जान देने के लिए हाजिर है। बस बाज लगा मेरे को करना क्या पड़ेगा? लगा तू आइडिया लगा जे केना आखिर धरेते ओ आतंकवादी, उस- हमरा जिंदा पकड़े के ओकरा। अरे तू टेंशन काहे को लेता रे, वो सब मेरे ऊपर छोड़ दो, मेरे ऊपर देखना ना मैं यूं चुटकी में पकड़ेगा आतंकवादी के, मेरे से बच के जाएगा कहाँ। इंशाअल्लाह भाईजान। हाँ हाँ हम हिंदुस्तान पहुंच गए। हाँ हाँ मुझे पनाह भी मिल गया है। हाँ थोड़ा बहुत दिक्कत हुआ बॉर्डर पर। अरे चुप कर इसे। चुपो, तुमको पता नहीं है हम लोग कैसा आतंकवाद है, कच्चा खा जाते कच्चा। क्योंकि भाईजान को बात करने दो। हाँ भाईजान, अरे है एक हिंदुस्तानी जिसके घर में हम पनाह लिए हुए हैं। हाँ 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 मुझे पता है भाईजान, इंशाअल्लाह हो जाएगा। हाँ हाँ भाईजान, हाँ मुझे पता है, पहला धमाका दिल्ली के लाल किला पर करेंगे, उसके बाद दूसरा धमाका करेंगे संसद भवन पर, तीसरा धमाका मेरा होगा मुंबई के ताज होटल, मुंबई को ब्लास्ट करेंगे। हाँ हाँ बाकी और जगह पर आदमी हम भेज दिए हैं। हाँ भाईजान थोड़ा बहुत दिक्कत हुआ, हाँ हाँ बॉर्डर पे थोड़ा बहुत दिक्कत हुआ, खैर लेकिन हम लोग जान बचाकर अंदर घुस गए। और कल 15 अगस्त है भाईजान, कल 15 अगस्त है, 15 अगस्त आजादी के दिन है। आजादी के दिन नहीं भाईजान, बर्बादी के जश्न मनाएंगे, मातम मनाएंगे मातम। हाँ भाईजान हाँ हाँ रखते हैं, खुदा हाफिज। एक बार मुंह से आवाज नहीं निकालना, नहीं तो यहीं पे काट के गाड़ देंगे। भाईजान हाँ भाईजान चलो हम लोग घटना का अंजाम देते हैं। ये चूड़ी ले भैया, चूड़ी लिया चूड़ी, जयपुरी चूड़ी, बनारसी चूड़ी, यहाँ रंग बिरंगक चूड़ी हम लाल छी, चूड़ी लेबै। आगे दैया के दैया कोई नहीं अगना में है। काकी कहाँ कोई बाजि रहल छै? कौन है रे? कौन यार बता हल्ला कर, कौन है लड़की? काका क्या वो कर रहे हैं? ज्यादा मुंह चुप, काका साइलेंट रहने तो यहीं पे भून देंगे गोली। अरे कौन है? हाँ? काका चूड़ी लेबा। कोई काका आपा नहीं है, तुम निकलो अगला से। ये काहे कुएं की आवाज कौन बोलता रे? इलाका में तो ज्यादा हम ही बोलता, लेकिन ये काहे कुएं वाला कौन बोलता? चुनालाल काका। अरे मैं बोला नहीं है, कोई नहीं है। काका काकी तभी से कर रहा है। साइलेंट रहो, एक बार भी मुंह से आवाज नहीं निकल। के छी अपने हमरा पर के काज पर बाजै छी अरे इसको पकड़ के रखना। काकी। अरे मैं तुमको बोला नहीं यहाँ से जाने के लिए। इसको मुंह दाब के रख, मुंह दाब के रख, मुंह दाब के रख। भाईजान आप छोड़िए ना, मुंह दाब के रख, छोड़िए ना। मुंह दाब के रख। बाप रे, ई दुनू आतंकवादी ततऽ छुपल छै, शायद एकरे बारे में हमरा ढोरबा कहने छल। जल्दी बोल, मुंह रेट देंगे मुंह में सीधे। ओ बुड्ढा। चुप बोलो नहीं। नहीं गोलियां को है। छुटका तलवार क्या किया साला, इसको हम रेतिए देते हैं गर्दन को। और से काम रखिए सब। गर्दन को रेत देंगे, हलाल कर देंगे, सबसे बढ़िया रहेगा। भाईजान। खत्म कर देंगे। गुस्सा में भाईजान मत आइए। चुप चुप, मुंह बंद करो। अब यहीं पे बंदों को रेत देंगे मुंह में। भाईजान तलवार क्या किया, यहीं पे सारे के दोनों को गर्दन काट देते हैं तलवार। बाप रे बाप, काका काकी के जान बहुत खतरा में छै। अब हमरा ढोरबा के बचबऽ पड़तै। हेलो हेलो ढोरबा। हाँ हेलो। हाँ ओकरा हम पता कऽ लेलियो, पता भऽ गेलो ढोरबा। अरे पता कऽ लेली? हाँ वो तो चुनालाल के पकड़ ले है, चुनालाल काका के जान बहुत खतरा में है। ढोरबा जल्दी आ। चुनालाल घर में है? हाँ हाँ, काका काकी दोनों के पकड़ के रखले घर ही में है। तुरंत आ रही हो, तुरंत। हैया ढोरबा, ई चुनालाल के काका के घर छै। चुनालाल काका घर में? चल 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 चल। या अल्लाह मुझे माफ करना, आज मैं ऐसे इंसान को कत्ल कर रहा हूँ जिसका इस कहानी से कोई लेना देना नहीं है। की वाला सारा धुआ की बा की तू हमरा देश से बच के चल जेबे? आज हम तोरा यही छह के छह गोली उतार देबो। छोड़ मुझे, देख तू बहुत बड़ा गलती कर रहा है, बहुत बड़ा गलती कर रहा है। अब तू बच नहीं सकै छा, बुझला कि ना बुझला? सारा धुआ की बा की वाला खून के बदला खून लेके छै एकरा सबसँ। छोड़ दो मुझे, मुझे छोड़ दो। उठ। जाने छोड़ दो मुझे। बात तो की मकसद से आयल छला? ए अखन तक तो हंसी नहीं गेलो। हाँ झक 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 ले बंद बात बात और की मकसद छलो? आय मेरा मकसद, मेरा मकसद है हिंदुस्तान में अशांति फैलाना। अच्छा। मेरा मकसद है हिंदुस्तान में आतंकवादी फैलाना। हाँ। मेरा मकसद है हिंदुस्तान को बर्बाद करना। देख लियो दरोगा साहब, देख लियो। अच्छी ढोरबा। कहले कहावत में रस्सी चल जाए लेकिन अनछन नहीं जाए। तो जे बात तू सोचे छला अब ना होता पूरा, बुझला? किया कि तोहर मिशन फ्लॉप क गेलो। दरोगा साहब छोड़ हमरा एकरा। ओह दरोगा साहब ये की खा ले? जा ढोरबा, ये तो पूरा बातो नहीं बतल के या मर गेले। रे एकरा सबके जे ट्रेनिंगे में सिखायल जाय है कि मर जाना लेकिन सच्चाई नहीं बताना। सर ई दुनू तो हमरा अंगना में आबि के मरि गेलै, अब की कयल जाय? कुत्ता जब मर जाए है तो ओकरा की कयल जाय है? की की कयल कयल जाय जाय? सर? ओकरा नाली में घींच के फेंक देल जाय है ताकि ओहि में के कीड़ा मकोड़ा नोच नोच के खाए। ताहि दुआरे एकरा उठा के आ नाली में फेंक दे। अरे रे रे रे, जाय कत छी ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने। ठीके कहै छथुन, अगर हमरा दुनू आदमी के वीडियो अहाँ के नीक लागल हुए तो हमर चैनल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, हाँ। शेयर करू आ लाइक जरूर करबै। आ एकटा बात कमेंट में जरूर लिखब कि हमरा दुनू आदमी के जोड़ी अहाँ के केहन लागल। की गे बुझनी? हाँ रे ढोरबा।